न समाज में आइ लगे बई दहेज प्रथा पर वज्र खसेबै। मार मुँह धऽ कऽ केहन जमाना भऽ गेलै। बेटीके जनसंख्या कमो है आ तैयो जे कोनो छ लड़का लऽ जाइ है तऽ दहेजे मंगी है। हमरा एगो कपार पर टेंशन है, बहिनके बियाह भऽ जाइत तऽ दुनू बहिन सेटल भऽ जेती, तब अपना लागी खोजतियै, पते नहि चलै है। अच्छा, ओ बात सब छोड़ू, बुझलियै? आब बियाह शादी करू, आब एना कऽ कते दिन मिलबै अपना दुनू आदमी? से तऽ केओ जानि जेतै तऽ फेर ओ हँ, देख छियै भैया अहाँके कते खिसियाइया। ओ तऽ अहाँके तऽ गारि से तऽ लूटि लेत। अहाँके हमरा भैया से बात करू शादी ला अपना दुनू। हमरा तऽ अपना ही के भरोसा नहि मानती, मानत अहाँके भैया? तो नीक से समझेबी तऽ केना नहि मानते, वो तऽ आदमी नहीं ना। हमरा नहीं बुझाइ ओ मानते, एना करू ना। विश्वास छै मानि जी। ओ नहीं मानते, अपना सब भाई को मोमो मोमो कथी कब बजै छलियै? कथी बजै छलियै? हम सब प्यार कर छी के मैं के आवाज नहि, आवाज नहि, आवाज साउंड कम, साउंड लेस कम। हम दुनू प्यार करै छियै। प्यार करै छै। चुप, मारि देलक। चुप चुप, इएह कुकर्म करै छै। जइयो मतारी बाबूके कहियो ग, इज्जत नहि बुझै छी, इज्जत नहि बुझै छी दोसर के, कैला खून करऽ पर लागल छै। पहिले चुप चाप रहलै तो ई बात जे प्यार करै छै। चुप चुप, ई बात यदि कतौ आउट भेल, दोसर आदमी कहलकै जे गोलगप्पा प्यार करै है, तऽ बुझी गोल छै आ गप सने गिर जेबौ। एके बात कानो कान बिया बान नहीं हुआ चाही, बुझले? निकाल निकाल। जाइ छी हम। के तोरा की के के करियो? बो बो नहीं कर तो ये जत बुरा बाबा लागल छै। हम तोरा लागी लड़का तकै छी देश क से कतऽ एकरा बियाह करबियै, आ तो ई लसर घंट में लागल छै। चल घर चल, घर चल, घर चल, घर चल। या नहीं या तोरा हमरा बस के बात नहीं है बउआ, तोरा देखभाल कर के सोचलिए। दूगो बहिन है, एगो के बियाह भ गेलै आ तो छे तोरा बियाह करा दे। कोन ढंग के काम तू करे छे? ई अपना लग रहे नहीं देब तो गोलगप्पा से तो प्यार करे छे गए। आय एक बार जे कह के मुंह तते ओहि छौड़ा के गन्हाइ है, किछु कहै के ला नहीं। रुक, ओना नहीं छोड़बो, फोन करे छे फूल के। हेलो, या फूल गा, की कहियो, नाक कटबा पर लागल हो अंसा। की कहै छै तोरा सबके लागे भाय मरि गेलो, भाय बिलटि गेलो। एना कर, हम ये छौरी के लऽ कऽ अबै छियौ तोरा घरे, तोरे अपने लगमे रखिया कर शासनमे। एखनी हम एक थप्पड़ मारबै तऽ दुनिया लोग कहतै जे देखी एक एगो बहिन है, ओकरा मारि कऽ निंघटाबऽ चाही, ढौआ बचबऽ चाही। बहिन हम तऽ कतौ केने छी, तो सम्हरि कऽ रह आ एकरा निगरानी ने रखी, हम लऽ कऽ अबै छियौ। हे जो बैग लऽ कऽ आ, होते ले धर। भौजी। हाँ बौआ। अकेले मन नहीं लगैया? नहीं है बौआ, ओने बैसल छी, आलसी लगैया। ई भैयो जरे तऽ वीडियो कॉल में बात कर छी तैयो ने मन लगैया? से बात नहीं है, अहाँ सब नहीं बुझबै, बच्चा छियै। की कहै छै, हमर लडुआ भैया अबै। हाँ। हम अंशा के लऽ के टेंशन में छी कि कनि बदमाशी करे। ए केना अहाँ तऽ के बहिन है ना, तऽ टेंशन होबे करते ना। अहाँ के बहिन अबैया? तऽ अबैया तऽ ओहिके लागि टेंशन कैला लै छियै? अहाँ नहीं बुझबै, अहाँ बच्चा छी। कहली ना, अखन परिवार के जिम्मेवारी अहाँ नहीं बुझै छी। आब कते बढ़ियै, सब दिन बच्चे रहियै? हाँ हाँ, अच्छा ठीक है, अबै है ना तऽ अहूँके भेटायब। होते, ठीक है, अभी जाइ छी घरे। की कहते भैया, की नहीं कहते, हम तऽ टेंशन में छी। ए अथी सुन न, फूलो भौजी ने हाव। हाँ। तेकर बहिन अबे है। कथी? फूलो भौजी के बहिन अबे है। ओकर बहिन अभी है? हाँ, ओ सुन न, ओकरा तऽ पटबऽ पड़ती। पटावे रे सार, मिल जुल के पटावा के है। हाँ। तब मजा करे के है। मजा करबे करबै कि छोड़बै थोड़ा है? देख भाई, कह दी छौ। हाँ। उ हमरे से मात्र पट गेलो तो हाँ। बीच में इंटरफेयर नहीं करिए, आ दुनू आदमी से पट गेलो तो दुनू आदमी मजा करे। होते, ठीक है, चल। चल आगा चल। खाता मगहिया पान। भैया। आय? नहीं जाऊँ। ठोंठ पकड़ि कऽ काटि कऽ गारि देबो से कहि दै छियै। दीदी से देख कऽ जर लगै है? आँय, दीदी लग रही है, जे जे दीदी कहतौ से से करही। आ यदि एको बाजी हमरा फूलो फोन कऽ देलक तऽ बुझही तोरा की करबो से तोही जनियही। नहीं जाना। आ काटि दे। आब हम लड़का तक छै लड़का भेटतै तब अबिहे तो आब दीदीए हम लग नहीं करबो बियाह खतै आ रहतै आ कुछ अड़बड़ नहि बाजऽ के हो बुझलही ने आ प्रेम से गीत नाद सीखे दीदी के गुण सब लीहे तब ने ससुरा बास करबे फूलो या फूलो हाँ भैया चलि एला गोर लाग खुश रह खुश रह गोर लागै छी। वएह देखी खुश रह एकर चालि चलन खराब भेल जाइ है ओहिया हमरा टीक पाक खसा दी तोरा तू तो मारबे नहीं करे छ तू झापर कान के नीचा मारो अपने औकात याद चलि एतै ये अपना गांव के छेछा नहीं बुझल हा जखने मारबै तऽ लोग कहते जे देखै छी बहिन के मारऽ चाही अच्छा ठीक है तू चिंता नहीं कर तू हमरा ल ल के अइले एकरा एकरा तो हम सीधा कहिए के रहबो तू हाँ, चिन्हबे ई करे छ अंगूर ले सन्यास भेल हम जाइ छी हम असगरुआ छी अच्छा ठीक है तू चिंता नहीं कर हम तो घर में छी दिन भर हाँ, हाँ। हमरा कोनो काम धंधा तो नहीं है हाँ आ तो हम एकरा ख्याल राखब तू चिंता नहीं कर पूरा मेहमानो के निश्चिंत। फोन कऽ देने छियै कहलकै ठीक है कोनो दिक्कत नहीं होतै दऽ अबियौ फूल वाला अच्छा ठीक है तो अखन ते जाइ छी, खाना उना खा ल ना गे खाना खेलिए लगले जाइ छी अखन धुरिया ले पैरे पहुँच जाबे एक दिन रहबो करता दोसर बाजी दोसर अच्छा, बाजी ठीक निमन है। सरा फोन करते रहिया लेकिन होतै होतै अच्छा जा निश्चिंत रहिया तू टेंशन कोनो बात काम धंधा देखित रह हम छी ना तोरा बेसी चर्बी बढ़ गेलौ आय उमर है काचे अब बेसी तोरा पाकल पाकल जगह बात करे छे हम सब जान लियो चल घरे आय से तोहर बाहर जेनाइ ककरो से बतियेनाइ सब बंद जे हम कहबो से करऽ पड़तो नहीं मानले तो डंडा लगे मारबो मुंह फोड़ देबो चल घर चल चल बस घरे बैठ रे हां आइल होती चल ई साल आयल हते कि चलू आयल हते कहू तब एक मिनट बता हम केहन लगै छियै तू जो करबा त सार कह ना पटक चाही ना चल ना ठीके है पेट जल्दी ना हाँ वो जाते चल देखी खो पी आराम से रह तोरा कौन चीज का टेंशन है सब चीज तो हम पूरा करे देबो भैया पूरा करे दे तो तू तो केना एना कर देली छी केना टेंशन दै छी माय बाप छलै तैयो तू छोट में टेंशन देली अभी नहीं हो तैयो भैया के टेंशन दै छी कतौ जनाइ नहि हो तोरा केना भौजी की बात ए, बौआ सब चलि एलियै बड़े चलि एलियै हमरा खेत में जाइके काम है बुझलियै हाँ अहाँ दुनू कनि रहू एकरा ई हमर बहिन है चिन्हबे करै छी हाँ हाँ एकरा घर से बाहर पैर नहीं रखे दे हमरा एकरा पर विश्वास नहीं है बुझलियै अहाँ टेंशन नहीं ले भौजी ए अहाँ जाओ ये फिकिर घूमूगा हाँ घूम नहीं जाइ छी कनि खेत में काम है तब जाओ ना हाँ। चले बात ठीक करै एकरा छी कतौ जाय नहीं दे हाँ, तऽ कतौ नहि हाँ जाय। या कतौ नहीं जाय हम जाइ छी हमरा आगू में हिलतै की बात केना है केना है तार जी यौ यो फूलो के बहिन छी अहाँ तऽ हमरो तऽ सालिए भेली ना बाजू ने कैला ने बाजै छियै आ, देबै तऽ खेबै की? अपना हाथ से खेबै ने तऽ जहरो खा लेबै आ, सुनू ना कहलियै हम केहन लगै छी अहाँके माय कते हैंडसम लगे हम केहन लगै छी अहाँ तऽ क्यूट लगे हमरा सबके बात छोड़ू लेकिन अहाँ बड़ सुंदर लगै छी हो साच्चे हाँ। साचो झूठा कहैत होब साचो कहै छी हम हम कथी कहै छी एहि गाम में हमरे सबसे बियाह कऽ के एहि गाम में रहि जाउ ना अहाँके दीदी के नाम हेतै ना हाँ आँय? की विचार यऽ फर्स्टे नजर में फर्स्टे नजर में ना हम अहाँके दिल दऽ देलियै अपन अहाँके कसम किछु नहि फुराइए हमरा ई छौरी रहै छलैए तऽ भनसो भात बनबै छलैए आब अखनी 12 बजे तक हम भनसे बनेबै तऽ खेत पर कखनी जेबै परेशान रहै छियै एना करै छियै छौरीके एक बाजी फोन करै छियै फूल के जगह केना हो छौरी नीकसँ रहै है अनसा कि नहि रहै है ध्यान तऽ टांगले रहैए ओकरा पर गेलै घंटी हाँ हेलो केना खुश रह खुश रह केना हो हाल चाल बड़ बढ़िया यनसा छौरी केना रहै है नहि बौआ के चिंता नहि करै छी या याद पड़ि गेल अखनी भनसे हमर उतरल यऽ ताहि दुआरे निमनसँ है ने कमे दिन 6 महीना तो रखही देख लड़का के हम ठेकाने छियै यानी कतौ लड़का भेटलै तऽ हम यही बाजी ओकरा बियाह करा देबै हाँ मेहमान से बात होइत रहैया कहलियै मेजमानोके तऽ कहलकै जे हमहूँ कतौ फोन खिरबै छियै आ बात भऽ जेतै तऽ हम बियाह करा देबै निमनसँ हौ ने हाँ ले तोरे भरोस पर पठैने छियै भरोसा नहि तोड़िए बहिन हाँ हेतै ले बाबू ने रह हाँ फूलो है हमर बड़ा स्ट्रिक है जे कही से कही कुमारोमे रहै छलैया फूलो तऽ हमरा कोनो चीजके टेंशन नहि रहै छलै बाप मतार मरि गेल अकेले हमर फूल दुनूके घर परिवार टेगुने छलैया।